फराक लिअ, सूट सलवार लिअ, नया नया चोली लिअ, चुन्नी लिअ। ले जा जाओ, ले जा जाओ, धिया पुता के सूट सलवार ले जा जाओ, फराक ले जा जाओ, छोटका छोटका बौआ के कच्छा लिअ, नया नया चोली लिअ, चुनरी लिअ। कतऽ जाइ छै दाइ? कपड़ा वाला लेने जाइ छै, कपड़ा देखै लेल। तऽ हमहूँ चलू। ए अहाँ कनिया मनिया छै, नया कनिया मनिया के हम कतऽ बाहर लऽ जाय? केओ देखतै तऽ की कहतै हमरा? नहि, किछु नहि कहतै, आ एतऽ केओ अयबो नहि करतै। से तऽ नहि केओ आबे है, देखै छियै, देखियौ। चलू ने दाइ। आउ तऽ देखै छियै, लेकिन हमरो डरो मोन लागै। होइया कि जे एकटा कपड़ा लऽ लेतहुँ रे, चोली। ए ठीक है, आउ पसन्द करू। चोली बेचै छै? हँ, सब बेचे, ई बहुत पुराना आदमी छै। आँय? ले जा जाओ, ले जा जाओ, बौआ के फराक लिअ, चोली लिअ, चुनरी लिअ, रंग बिरंग के सामान छै। यौ कपड़ा वाला। हाँ, बाजू बाजू। कथी कथी सब सब है यौ? ए बहुते चीज छै, जे चीज खोजबै से सब मिलत। देख छै, टॉप छै, नाइटिंग छै, सब रंग के गंजी छै, ब्लाउज छै, पेटीकोट छै। हँ यौ, से कहलहुँ कि जे देखा दिअ ने। की लेब? चोली। चोली लेबै? अच्छा, यार देखू, देखियौ ई ई फ्राक देखियौ, ई देखियौ गंजी छै। बाप रे। ई बौआ के रंग बिरंग के कपड़ा छै। बौआ वाला नहि यौ। बौआ वाला नहि। अभी हमर भौजी के बियाह भेलै तऽ बौआ वाला लऽ कऽ की करबै? लेडीज के अच्छो छै, बनियानो छै, ओहो सब जे लेबै तऽ ओहो सब भए जायत। दाइ, ई ओने देखियौ। आब देखियौ ने। या ई देखियौ कते सुन्दर छै, आ देखियौ ई। लिया यौ, ई वाला नहि लेबै, देखियौ। ई नहि लेब? दोसर ओने देखाउ ने। दोसर देखियौ। हैया देखबै छी ने। नीक वाला लाउ, नीक वाला। हैया ई देखियौ। ए नहि। ओने हमरा ननैद लिअ। के देखैयौ ने। एम्हर आउ, एम्हर आगे आउ, आगे आउ। उम्हर की अन्हार में देखै छी पीछे से। ए हँ। एम्हर आउ, एम्हर आगे। आइया ओने यौ। आर दोसर देखाइयो ना। और देखाओ। हाँ। ई वाला देखियो। ये कते सुंदर पैजामा है। ई बहुत सुंदर पैजामा छै। ये बड़ नीक। आरो देखियो ना। और देखाओ। हाँ हाँ। रंग बिरंग के सामान मिलत हमरा तरह के। से तऽ ठीके कहै। आ सस्ते दाम में दे, बेसी दामो नहीं छै। हाँ हाँ। अहाँ एहि गाँव घर अहाँके? हाँ। हम रोज देखै छी अहाँके आबै छी तऽ। अहाँ तऽ कए बेर खरीदबो केलियै हन हमरा से। हँ, आ ई के छथिन? ई हमर भौजी है। अच्छा अच्छा, भौजी छै। बढ़िआँ बढ़िआँ चीज देखियौ, ई देखियौ। ये कहलहुँ बक। आ जे दै छी से वापस करू ने, कहाँ ओ सब छै? हैया वही पर राखि देलहुँ। अच्छा, राखि देलियै। हाथ में देखै छियै कुछो छै? हाँ हाँ, दाम बीरो कऽ लिअ, कोन पसन्द पड़ल? नहि हो, ओ नीक वाला चोली निकालऽ ने। खाली निकालि निकालि ओ सब एतऽ रखू, कपड़ा जे देलहुँ हन से। आ सूटो आर छै? हाँ हाँ, सब कुछ छै। हमरा तऽ देखियौ। नहि नीक लगैया एको। पसन्द पड़ल ओ सब सामान सब? बाकी ई नहि पड़ल। पसन्द। नहि पसंद? अहाँके, अहाँके पसंद पड़ल? नहि, हमरा नहि पसंद आयल छै। ई केना दै छो? ई हाँ। 100 में फ्री छै, 100 100, जतेक छै सब 100 100 के, 100 100 वाला छै। हम नहि लेब, जा हमरा दुल्हा। अहाँके 10 रुपया कमे कऽ देब, लिअ ने। हम नहि लेब, हमर बाजार से अपने आनि दे दुल्हा। चलू ये, चलू, नहि नीक लागै छै। अरे रुकू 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 रुकू, ये रुकू रुकू रुकू। अरे सामान देली से वापस कहाँ के लिए? ए अहाँ आपको जे छै सामान से वापस सठिया करतै। गेलियै हन यौ। सब सामान लऽ कऽ देखियौ तऽ एतऽ के नहि धऽ देलहुँ। देखियौ तऽ सबटा अहाँ जे छै से एतऽ सैतलियै हन तऽ सबटा देखै छियै, सामान सब भैया एतऽ दऽ रखले देलहुँ तहन हन। अहाँ सब एना करै छियै। ये ई की उचगर है? ये ई कपड़ा बुझाय है, देखाओ। ये देखाओ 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 देखाओ। देखियौ ये भौजी। देखाओ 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 देखाओ, हाथ दो, देखाओ। बाप रे, दह तऽ एहन होय? एहि गाँव में हम रोज आबै छी बेचै लए तऽ ई चोर चोरी वाला काम करै छी? बताउ अहाँके, उ कमर गेल एकरा जे छै से एहने इएह चोरी वाला काम करै छी। और ई कथी है? एम्हरो है, लाओ, एम्हरो है, देखाओ। बताउ तऽ ई इएह चोरनिया वाला काम करै छी? आब हमे की करबै? केना बचि कऽ भगबै? ये रुकू रुकू रुकू। की कहै छी? अहूँ के सामान है, चोरे नहि छी सामान अहाँ। अरे सुनू। देखाओ देखाओ। नया कनिया के नहि छै किछो सामान। है। नया कनिया छै तऽ कथी छी? हमर सामान दऽ दिअ अहाँ। सुनू, हमरा एखन 2 दिन नहि ससुराल एला भेल हन, आइलियै हम के नने साथे। हम ओ सब नहि बोलै छी। देखू, बेइज्जत कए देबै, नहि तऽ सामान निकालू। गे माय। देखो देखो देखो। कनिया मनिया के कोना तऽ नया कनिया के समझेबै ने? चोरा लेलक हन तऽ नया कनिया के समझेबै ने? अहाँ हमे नहि कुछो लेलहुँ। है रुकू रुकू रुकू। सुनू ने। है रुकू, देखाओ सामान, देखाओ, लाउ ने। हमे नहि लेलहुँ। अहाँ चोरे नहि छी। ए हमर भौजी। दाइये। है तऽ कहियौ ने हुनका। ये भौजी, चलू ने घरे, चलू ने दौड़ के। ये माय गे my. ए, केहन गाँव में हम आबि गेलियै? अहाँ सब तऽ हमरा दिमाग खराब कऽ देब, बेचू नहि दै छी। लाउ सामान लाउ। दाइये। आँय। चलू चलू, आब नहि जान बचत गेल। डरो लगे माय गे my. ए अहूँ हुइयाँ रुकल रहू। कहियौ अहाँ भौजी के, ए, सामान लाउ, सामान लाउ, लाउ, देखाओ सामान, देखाओ। नहि नहि, सामान देखाओ। जल्दी चलू रे। ये भौजी, ने आउ ने जल्दी। ए, कपड़ा लगा किया लागल बोलै छी अहाँ एना? बढ़िया काम करै छी ने तू? कथी भेलै? हैं? ए एने सुनू। हाँ हाँ बाजू बाजू। अहाँ कथी गोल गोल घुरम घूम घूमै यौ छियै? भाई साहब, हम कपड़ा हैं? बेचै छी, रोज हाँ। अहाँके गाँव आबै छी। तऽ कपड़ा की जेतै नया लबनी दुल्हनी के देख के अरे अहाँ कपड़ा चोरा लेने है, देखियौ। दिमाग नाम के चीज नहीं है के है। देखियौ, ई अहाँके बेचे बहिन के यऽ। मन है कि उखड़ा के मन है सुनू, के? सुनू, कनी कनी अस्थिर से बाजू। ई अहाँके बहिन यऽ? हाँ। देखो कते कपड़ा चोरेने छल, लाज विचार नहीं होया हिनका एको हाँ रत्ती, गे। हाँ? देखो देखो तऽ कते कपड़ा चोरेने छल। तऽ फेर ओने के पीछा करै ओहो छियै? चोरेने है, कनिया है अहाँके, उ तऽ और एक नंबर के चोरनी है। देखियौ। एने सुनू तऽ ये। हमर लाउ। हाँ। हमर जाउ कहै छी ने, अहाँ। सुन बोलबै छी ने। एने आबि जाउ ने भौजी। सुनू ने, हमे दाय साथे ओहिना हम देखे लए आबि फेर मारे लगा तऽ के बच्चा ने कहै छै एने ए, हमर आउ भाई साहब, हमर आउ, देखा दै छी, हमर आउ। आबि रहल छी। हमर आउ। फेर कहै छी पकड़े वाला हमर बात आउ। नहि करियौ। अच्छा देखियौ ने, हम नहि पकड़ै छी, देखियौ अहाँ खोजू। नहि देखिए। देखियौ ने। देखू चल मार। देखू देखिए। देखू खोजू। ई छिछोरा नाइत करै छलै, ई छिछोरा नाइत करै छलै, हम नहि अच्छा पहिले केहन सामान छी निकालू। छोड़ा के सीधा बाद में कर छी। देखिए ई कथी है? चलू ने घर में जाकर। घर में देखबै छी ई भौजी देखा दियौ ने। बाप रे बाप, हमरा तऽ जुलुम भाई। देखियौ तऽ और सामान छै, देखियौ और सामान चोरे जे ने सब छै से जल्दी निकालि आब दियौ। नहि छै कुछो। कहै छी जल्दी निकालि छै दियौ। केना ने, देखियौ तऽ ये अहाँके दुल्हन है यौ भाई साहब? आयो भाई साहब, अहाँके सामान मिलै छै, अहाँ चुपचाप बैठल रहू। सुनू ने, अहाँके दुल्हन है? बताउ तऽ एहने चोरनिया से बियाह कर लेली महाराज, नहीं तन कि लोग दोसरा आदमी के सामान कपड़ा वाला के चोरा ले। अहाँ अहाँ पहिले अपन बताउ। अपन गाड़ी लेके निकलू तऽ यहाँ से। हम निकलि रहल छी, निकलू दे। लेकिन समझा दियौ हिनका दिमाग नहि सबके। अहाँके ए हैं? भैया हो। पूरा गाँव बताउ तोरा तऽ। तऽ मारबो घर में जाके, मतलब गाँव घर में इएह काम करै छी। हमरा सबके बेटी बहिन रहते ने। अहाँके कहै छी बजल यौ, लेकिन हमरा सबके बेटी बहिन रहती तऽ ठीक तारि छै, दितियै हम मारि। माफी मांगे छी, अहाँ जाउ अपन काम निकलू। एने आउ। यौ। एने नहीं चल न कहै छियै। कि नैहरामे हम छोटे गो से चोरी करै छलियै, हटिया पेठिया बाजार जाइए तऽ जतेक रहै आ तक एगो साग सब्जी नहि हमे पैसा दऽ कऽ खरीदै छलियै, तऽ कहियो नहि पकड़ाइ छलियै, लेकिन पता नहि आइ किया पकड़ा गेलियै। बाप रे बा, ई तऽ हमरा चोरनी खानदान से बियाह करा देलक आ संगे संगे तोहो घुस गेली एकरा संगे। भौजीए कहल के चोरबे ला, हम थोड़ी चोरबे भौजी छलियै। कल के केहन का बार में दऽ देलक, हमरा समझ में नहीं आबै छै। चलू अंगना चलू। हैं? अंगना अंगना में चल, पापड़ बना के खिबै छियौ तोरा। हैं? यहाँ फोन करै छी जे कहाँ गेलै कहाँ गेलै, यहाँ चोरी धंधा करै छै।